एकटा पॉइंट जकर कोनो अथी नहि छै, ताहि लऽ कऽ बच्चाके गुमराह कऽ रहल छियै जे भविष्य खतरेमे है, यूनिवर्सिटी फर्जी है। तऽ फर्जी जे जे सब छथि हुनका सबके कहबनि हम जे यू जी सी वेबसाइटपर जेबै तऽ एकटा बजाबते लिस्ट छै, लिंक छै, फेक यूनिवर्सिटी इन इंडिया। किएक तऽ यू जी सी के रूलके तहत यदि अहाँ यूनिवर्सिटी वर्ड यूज कऽ रहल छियै या विश्वविद्यालय यूज कऽ रहल छियै तऽ अहाँके यू जी सी के गाइडलाइनके तहत लेबऽ पड़त। अहाँ किछु यूनिवर्सिटी छै बिना कोनो गाइडलाइन, कोनो कम्प्लायंसके वर्ड यूज केने छै, तऽ ओकरा अंडर देखबै अहाँ जे फेक यूनिवर्सिटीके बजाबता लिस्ट छै, ओहि लिस्टमे अहाँके सभक नाम छै। सभटा तऽ पब्लिक डोमेनमे नैक रिसेंट भेलै हमरा सबके, ओहिसँ पहिले जे देखिए रहल छियै जे हरेक एजेंसी छै। लॉ हमसभ लॉन्च केलहुँ तऽ बिना चेके केने फर्जीके दऽ देतै। लॉ तऽ पता अइ, 1.5 महीना पहिले हमरा सबके भेटल हँ। ओतऽ बार काउंसिल ऑफ इंडियाके प्रॉपर इंस्पेक्शन भेलैए, एखन हमरा सबके फार्मेसी काउंसिलके इंस्पेक्शन भऽ कऽ गेल हँ। तऽ यदि फेक रहतै तऽ फेकमे ई काउंसिल सब एतै? अहीं कहियौ। तऽ पढ़ल लिखलके इएह, पढ़ल लिखल आ अनपढ़मे तऽ इएह अन्तर छै ने जे पढ़ल लिखलसँ ई एक्सपेक्टेशन रहै छै जे अहाँ जे न्यूज देखलहुँ हेँ, चेक करियौ, वेरीफाइ करियौ। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। पछिला 5-6 दिनसँ जे छै से एकटा चिट्ठी बड़ा मिथिलामे सर्कुलेट भऽ रहल छै और बहुत रास गार्जियन जे छै से हमरा सबके फोन केने छलाह हे जे संदीप विश्वविद्यालय डिफॉल्टर भऽ गेलै, अर्थात जे एहिठुनका शिक्षण संस्थान छै, एक तरहसँ कहियै जे मतलब भगौड़ा सिद्ध कऽ देल गेलै। आओर एहिमे जे विद्यार्थी सब, हजारा हजारा जे विद्यार्थी सब पढ़ि रहल छथि, तिनकर भविष्य जे छै से आब ओ सङ्कटमे छनि। शिक्षाके नामपर बहुत गोटे एहन तरहक चीज लिख रहल छथिन जे शिक्षाके नामपर एहिठाम लूट भेलै, खसोट भेलै, तमाम तरहक चीज। हालाँकि एहि बातके जवाब हमसब दऽ सकै छलहुँ हँ अपनहुसँ, कारण एहि दुआरे जे यू जी सी के जे लेटर सर्कुलेट भऽ रहल छै ताहिके एक पन्ना सर्कुलेट भऽ रहल छै, दोसर पन्ना केओ गोटा सर्कुलेट नहि कऽ रहल छथिन। पूरा देशमे जे छै से 54टा एहन विश्वविद्यालय छै आओर बिहारके खास कऽ 3टा विश्वविद्यालय, जाहिमे एम ई टी यूनिवर्सिटी, तकरा बाद जे छै से ओहिमे सी वी रमन यूनिवर्सिटी आओर सन्दीप विश्वविद्यालय, ई 3टा एहन विश्वविद्यालय छै जाहिमे जे डिटेल्स छै ओ साइट पर अपडेट नहि भेल छै। आओर यू जी सी के ई कथन छै जे अहाँके जे डिटेल्स छै ओकरा साइट पर दऽ देल जाय आओर जे बात छै ओ ओतहिए खतम भऽ जेतै। लेकिन एहिठाम चूँकि ई जगह जे छै से ज्ञानक जगह छै आओर बड़का बड़का ज्ञानी एहिठाम छथि, अर्थके अनर्थ जे छै से करैवला लोकसभ एहिठाम बैसल छथि, सोशल मीडियाके जमाना छै, सरकारक एहि मीडिया पर, मीडियाके एहि फॉर्मेट पर कोनो बन्दिश नहि छै, जकरा मोनमे जे आयल से लोक लिख रहल छै। तऽ हमरा सबके लागल जे किया नहि विश्वविद्यालयके जे प्रबन्धनमे सँ लोकसब छथि, जे प्रबन्धक छथि, जे मैनेजमेन्टके लोक छथि, तिनकासँ जाकऽ एहि बातके क्लैरिफिकेशन जे छै से ओहिठामसँ लेल जाय। हालाँकि पहिले कहि देलहुँ हेँ जे ई इएह बेर नहि, पछिला साल बिहारके ओहि तमाम सरकारी विश्वविद्यालयके सेहो ई नोटिस भेटल छलैए। ओकर बात किछु अलग रहै, एहने तरहक बात। तऽ चीजके रोकनाइ आओर चीजके निरस्त केनाइ दूटा दू अलग बात छै। हमरा संगे संदीप विश्वविद्यालयके मैनेजमेंटके सर्वे सर्वा छथि डॉक्टर सुनील झा, हिनकासँ बातचीत करब आओर ई जे पूरा विवाद छै, ई जे चिट्ठी छै, ओहि चिट्ठीसँ उपजल जे अगराही पसाही लगलैए ताहिपर बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अइ। ललित जी, धन्यवाद आओर जते दर्शक अहाँके छथि सबके नमस्कार। धन्यवाद अहाँके एहि लए देलहुँ जे कमसँ कम एकटा पत्रकार तऽ भेटल जे आबि कऽ पूछि रहल छै जे ई की छियै, की होइ छै। बहुत सुन्दर कहलियै जे चूँकि कंट्रोल नहि छै अहाँके इलेक्ट्रॉनिक मीडियापर, जकरा जे मोन भेलै अनाप शनाप बिना किछु नॉलेजके। किएक तऽ पहिल बात तऽ यू जी सी लेटर अहाँ पढ़ने हेबै, ओ जे लेटर इशू कयल गेल छै under section 13 of U G C act, ओ सेक्शन 13 छै जे वॉलेंटरीली डिस्क्लोजर, सर्टेन पॉइंट्सके वॉलेंटरी डिस्क्लोजर करैके छै, ताहिके लेल लेटर इशू केलकै। आओर लेटर यदि पढ़बै तऽ लास्ट लाइन लिखल छै, all the universities are requested to comply with the norms. ओहिमे कतहु नहि लिखल छै जे भविष्य खतरामे, ई बन्द भऽ जेतै। ई की भेलै? ई लेटरके डिफॉल्टर वर्डके एतऽ तऽ बुझिते छियै अहाँ, हिन्दी तऽ ठीकसँ लोक बाजि नहि रहल अइ, ओहिमे जे डिफॉल्टर वर्ड छै, तऽ अहाँ खाली पत्रकारे टा किया दोष देबै? एहिमे तऽ बड़का बड़का गरिमामयी व्यक्तित्व सब छथि जिनका डिफॉल्टर शब्दके मतलब नहि पता छनि। आओर डिफॉल्टर आओर फेकमे जे डिफरेंस छै विशाल छै। तऽ डिफॉल्टर तऽ अहूँ बुझै छियै ने, मानि लिअ अहाँ बैंकसँ लोन लेलियै, समयपर किस्त नहि देलियै तऽ डिफॉल्टर लिस्टमे आबि गेलियै। अहाँ दोसर दिन जाकऽ ओ पाइ जमा कऽ देलियै बैंकमे, लिस्टसँ नाम हटि गेल। तऽ सएह छै। ई वॉलेंट्री डिस्क्लोजर जे छै, जे फेसबुकपर जहन आबऽ लगलै तऽ शुरूमे एक दू दिन हमसब नहि रिएक्ट केलियै जे ई तऽ कोनो छै गलतफहमीके शिकार हेताह, शायद नहि पढ़ने हेताह। लेकिन बादमे देखलियै जे ई तऽ साजिशके तहत टारगेट कयल जा रहल छै। तखन जाकऽ हमसब जे छै जे टीम छै बैस कऽ जे कतऽ हमर सबके कतऽ गलती अइ, जे डिफॉल्टर लिस्टमे किया एलै। पहिल तऽ छै जे ठीक छै, ई तऽ क्लियर भऽ गेल जे डिफॉल्टर की छै, फर्जी की छै, तऽ एहिमे किया आयल। पता हैत एक डेढ़ महीना पहिलैए नैकके विजिट भेलै। बिहारके पहिल प्राइवेट यूनिवर्सिटी छी हमसब आओर बिहारके ग्रेड वाइज थर्ड यूनिवर्सिटी छी जकरा नैक एक्रेडिटेशनमे थर्ड यूनिवर्सिटी। हमरा सबसँ ऊपर सिर्फ 2टा यूनिवर्सिटी छथि, एकटा सेंट्रल यूनिवर्सिटी गया आओर एग्रीकल्चर यूनिवर्सिटी भागलपुर, तेसर हमसब छी। आब जे ई बुद्धिजीवी सब क्वेश्चन उठलखिन हँ फेक यूनिवर्सिटीके, हुनका इएह कहऽ चाहबनि जे एते तऽ अहाँ सब लॉजिक लगबियौ जे जकरा 1.5-2 महीना पहिले नैक ग्रेड भेटलैए जे थर्ड रैंकिंग छै ऑल बिहारमे, से फेक केना भऽ जेतै? ओहो संस्था तऽ गवर्नमेंटेके छै नैक, तऽ ई केना भऽ जेतै? दोसर जे क्वेश्चन जे भेलै, हमसब तखन एकरा बहुतके बुझेलियै जे देखियौ लेटर पढ़ियौ। सबके इएह कहलियनि जे अहाँ लेटर पढ़ियौ, लेटरमे की लिखल छै। तऽ जे बुझऽ चाहलथि ओ तऽ बुझि गेलखिन, ओ लास्टे लाइन हमसब कहलियै सिर्फ लास्ट लाइन पढ़ियौ ने सर, आओर सब्जेक्ट पढ़ियौ तऽ अहाँके क्लैरिटी भेट जायत जे डिफॉल्टर छियै हमसब, जे डॉक्यूमेंट माँगल गेलै जे हमसब समयपर ससमय जमा नहि केलियै। तऽ आब क्वेश्चन उठै छै, अहाँ कहबै जे किया नहि ससमय जमा केलियै, ओहूपर लोक आमिल पीने छथि। एकर ई कारण छै जे सेक्शन 13 मे जे सेल्फ डिस्क्लोजर छै, जे अबाउट the university किछु किछु पार्ट छै से वेबसाइटपर जे जनरल पब्लिकके डोमेनमे रहबाक चाही, आओर यू जी सी के कहबाक छै जे ओकरा तकैमे आसानी होइ, तैँ ओकरा एकटा फॉर्मेट देल गेलै। ओहि फॉर्मेटमे जे केओ जेतै ओतऽ आओर जे देखऽ चाहतै ओ लिंक देल छै, क्लिक कऽ कऽ चलि जेतै। हमसब ई जे डिस्क्लोजर पार्ट छै, नैक एक्रीडेशनमे डिस्क्लोजर देल जाइ छै, सेल्फ डिस्क्लोजर पब्लिक डोमेनमे रहै छै। तऽ हमसब छलहुँ जे नैकमे डिस्क्लोजर हमसब देनहिए छियै, तऽ यू जी सी के लेल अलगसँ करैके जरूरत नहि छै। ई कन्फ्यूजन भेलै। तऽ जखने ई लिस्ट निकललै इमीडिएटली हमसब लिस्ट देलियै। आओर यदि अहाँके कहब जे ओहि लिङ्कपर अहाँ जेबै तऽ खाली देखबै जे कम्प्लीट लिस्ट छै, ओहिके सामने लिङ्क देल छै, कोनो नया ऐड नहि भेलैए, सबटा हमरा वेबसाइटपर पहिलेसँ छलए उपस्थित। एक सर्टेन फॉर्मेटमे ओकरा अपलोड करबाक छलै, से हमसब कऽ देलियै। आब जे छै जे कहबे केलहुँ जे लोक जे छै जे नीक काज भेल। आब देखियौ हमसब नैकमे बिहारमे थर्ड एलहुँ, प्राइवेट यूनिवर्सिटीमे फर्स्ट छी, एन बी ए हमसब प्राइवेटमे फर्स्ट हमरा सबके पॉलिटेक्निकके आयल। जे सब कमेंट कऽ रहल छथि जे नीक चीज भेल तऽ एको बेर शाबाशी देने रहितथि तऽ आइ गरियबितथि तऽ बड़ नीक लगितै जे ठीक छै शाबाशियो देने छथि ने। तऽ जे नीक काज भऽ रहल अछि जे सब बुझि रहल छै ततऽ तऽ अहाँ मौन छी, आओर एतऽ अहाँ बिना बुझने बिना अपना आपको एनालिसिस केने कन्क्लूड कऽ जाइ छी। ई गलत बात अइ। आओर हम कहब जे हम बहुत नीक नीक व्यक्ति छथि, गरिमामयी व्यक्तित्व सब छथि, तिनका पोस्टपर हम सबटा यू जी सी लेटर देलियनि, कहलियनि सर अहाँ लेटर टा पढ़ि लियौ आओर तखन हमरा सबके अहाँ जज करू जे हम कतऽ गलत छी। आश्चर्य लागत जे एकटा जवाब नहि आयल, आओर जवाबके बदले की करऽ लागल, आब जते इलेक्ट्रॉनिक मीडिया ई सुनलक ओ सुनलक, कॉपी पेस्ट हुअ लगलै, ओ ओकरा शेयर केनाइ चालू लगल। अहाँ हमरा डायरेक्ट जवाब नहि दऽ रहल छी, हम आंसर दैके लेल तैयार छी। किछु लोक तऽ एतऽ तक 48 घण्टाके अन्दर यदि जवाब नहि देता तऽ फल्लाँ कऽ देबनि चिल्लाँ कऽ देबनि। तऽ आब अहीँसँ पूछै छी जे हमर सबके जवाबदेही यू जी सी के, हमर सबके जवाबदेही हमरा स्टूडेंटसँ अइ, हमर सबके जवाबदेही हमरा स्टाफसँ अइ। आ केओ पूछए जो जवाब दू, की जवाब देबै सर? जे चीजके जवाब हेतै तकरे ने जवाब देबै। आ बलधिंगरो अहाँ केने जाइ छी, गलत बात छै। छै कि तऽ दूटा शब्द छै, एकटा शब्द छै डिटेंड आओर दोसर छै अरेस्ट। एकटाके मतलब होइ छै हिरासतमे लेनाइ, दोसरके होइ छै मतलब गिरफ्तार केनाइ। तऽ हिरासतमे लेनाइ आओर गिरफ्तार केनाइ दुनूमे जमीन आसमानके अन्तर छै। तऽ बस ओहने किछु बात छै। हालाँकि हम एश्योर्ड करब कोनो चीज तऽ हेतै जे भऽ सकै छै ई सम्पर्कित हेथिन तऽ वाइस्ड भऽ कऽ ई बात कऽ रहल छथि कि विद्यार्थीके भविष्य सुरक्षित छै। अहाँसभ लिस्ट जे छै तकरा सबमिट कऽ देलियै या उधबा जे छलै भऽ गेलै, अगिला लिस्ट जे औतै ताहिमे अहाँ सबके नाम एहिठामसँ हटि जायत? जहिया देखियौ सरकारी का हमर सबके काज छलै लिस्ट बना, ओहिसँ नोटिस एलै इमीडिएटली हमसब अपलोड कऽ देलियै। किएक कहबे केलहुँ जे सबटा डिटेल ऑलरेडी पब्लिक डोमेनमे छलै, एकटा पर्टिकुलर फॉर्मेटमे ओकरा अपलोड करबाक छलै। तऽ यदि ओ सेल्फ डिस्क्लोजरवला देखबै तऽ नाम देखबै, ओहिके सामने लिङ्क देखबै, तऽ लिङ्कके मतलब छै ऑलरेडी एक्जिस्ट छै। चूँकि ई छलै तैँ तऽ एतेक फास्ट हमसब कऽ सकलियै। आओर दोसर ई कहऽ चाहब डिफॉल्टर लिस्ट लास्ट ईयर जेना अपने एखन कहलियै, लास्ट ईयर 15टा यूनिवर्सिटीके डिफॉल्टर लिस्ट निकलल रहै 2024मे गवर्नमेंट, आ ओहिमे ई सबटा गवर्नमेंट यूनिवर्सिटी छलै। किया यू जी सी के गाइडलाइन एलै जे अहाँके लोकपाल नियुक्त करऽ पड़त, तऽ एक इंटरनल लोकपाल अहाँके ओम्बर्ट्समैन जे कहै छै ओ अहाँके नियुक्त करऽ पड़त। तऽ मोस्टली प्राइवेट यूनिवर्सिटी सब कम्प्लाई कऽ लेलकै, लेकिन गवर्नमेंट यूनिवर्सिटी टाइम टेकिंग रहै छै डिसीजन, तऽ ओ नहि भऽ सकलै। तऽ लास्ट ईयरके यदि अहाँ देखबै तऽ डिफॉल्टर लिस्टमे 15टा यूनिवर्सिटी छै, सबटा बिहार स्टेट प्राइवेट यूनिवर्सिटी छै। Even Patna university, Sanskrit university, Darbhanga university, भागल जे यूनिवर्सिटीके नाम लेबै ओहिमे अहाँके छै। आओर ओहिमे कहल गेलै जे 9 महीनाके अन्दर यदि अहाँ ईसब डिटेल नहि सबमिट करै छी तऽ अहाँके अनुदान बन्द कऽ देल जायत, यूनिवर्सिटी बन्द नहि करत। डिफॉल्टके मतलब बुझि गेलियै ने, जे यदि अहाँ ई नहि करबै तऽ अहाँके अनुदान यू जी सी नहि देत, किया ओकर गाइडलाइन अहाँ मानबै ताहि दुआरे। तऽ सेक्शन 13 जाहिके अन्तर्गत ई नोटिस इशू होइ छै ओहिके टोटली हमसब कम्प्लाई केलियै, कम्प्लाई कऽ कऽ डिटेल दऽ देलियै, लेटर यू जी सी के पठा देलियै। आब ओकर जहिया मीटिंग हेतै, ग्रुप बैसतै, किया तऽ सिंगल आदमीके हाथमे तऽ छै नहि, जहिया हेतै ओ नामो हटि जेतै, तऽ किया इन्तजार करै जाउ। आओर अहाँ कहलहुँ ने जे कनको जम्पपर जे छै जे एहि बीचमे नॉर्मली हम ईसब यूट्यूबवला न्यूज सब नहि देखै छी। एखन चूँकि ततेक गलत अफवाह सब फैला रहल छलै बच्चाके भविष्य अथी, हमर बच्चा सबके भविष्य सुरक्षित अइ, हम नैक एक्रीडेटेड छी। आओर शुरूसँ चेयरमैन सरके ई रहलनि हेँ जे क्वालिटी एजुकेशन बच्चा सबके इन्टीरियरमे भेटै। अहाँके पता हैत, अहाँ ग्रामीण छी, एहि दुआरे जे एतऽ यूनिवर्सिटी खोलैके एकेटा मकसद छलै जे पलायन जे शिक्षाके लेल आओर रोजगारके लेल जे पलायन भऽ रहल छै अपना लेवलमे कनि रोकल जाय। आओर यदि एज ए चेयरमैन सरके ई छलनि हेँ एज ए ट्रेंड सेटर, यदि मानि लिअ हजारो गोटेके रोजगार भेट गेलै, 5000 विद्यार्थी रुकि गेलै, बाहर नहि जाय पड़लै, तऽ एकटा ट्रेंड सेट हेतै, तकर अनुकरण दोसर सब करतै, तऽ ओहि देखा देखीमे ई अहाँके बढ़िआँ हेतै। लेकिन बड़ा अफसोसके सङ्ग कहऽ पड़ैए जखन एक आदमी अहाँके स्टेप लऽ कऽ कऽ रहल छै, अच्छाइके समयमे अहाँ सब सुतल रहै छी, आओर एकटा पॉइंट जकर कोनो अथी नहि छै ताहि लऽ कऽ बच्चाके गुमराह कऽ रहल छियै जे भविष्य खतरेमे है, यूनिवर्सिटी फर्जी है। तऽ फर्जी जे सब छथि हुनका सबके कहबनि हम जे यू जी सी वेबसाइटपर जेबै तऽ एकटा बजाबते लिस्ट छै, लिंक छै, फेक यूनिवर्सिटी इन इंडिया। किएक तऽ यू जी सी के रूलके तहत यदि अहाँ यूनिवर्सिटी वर्ड यूज कऽ रहल छियै या विश्वविद्यालय यूज कऽ रहल छियै तऽ अहाँके यू जी सी के गाइडलाइनके तहत लेबऽ पड़त। अहाँ किछु यूनिवर्सिटी छै बिना कोनो गाइडलाइन कोनो कम्प्लायंसके वर्ड यूज केने छै, तऽ ओकरा अन्दर देखबै अहाँ जे फेक यूनिवर्सिटीके बजाबता लिस्ट छै, ओहि लिस्टमे अहाँके सभक नाम छै। तऽ चूँकि हमरा सब एहिमे आब की कहबै, जहन हम सही छी, कहै छै ने जे जखन अहाँ जे झूठ रहै छै ओ जोरसँ बाजत, ओ प्रूफ करैके कोशिश करत, एहिमे हमसब की कहू, सबटा तऽ पब्लिक डोमेनमे नैक रिसेंट भेला हमरा सबके। ओहिसँ पहिले जे देखिए रहल छियै जे हरेक एजेंसी छै, लॉ हमसब लॉन्च केलहुँ तऽ बिना चेके केने फर्जीके दऽ देतै। लॉ तऽ पता अइ 1.5 महीना पहिले हमरा सबके भेटल हँ, ओतऽ बार काउंसिल ऑफ इंडियाके प्रॉपर इंस्पेक्शन भेलैए, एखन हमरा सबके फार्मेसी काउंसिलके इंस्पेक्शन भऽ कऽ गेल हँ। तऽ यदि फेक रहतै तऽ फेकमे ई काउंसिल सब एतै, अहीं कहियौ। तऽ पढ़ल लिखलके इएह पढ़ल लिखल आओर अनपढ़मे तऽ इएह अन्तर छै ने जे पढ़ल लिखलसँ ई एक्सपेक्टेशन रहै छै जे अहाँ जे न्यूज देखलहुँ हेँ चेक करियौ, वेरीफाइ करियौ। एहि विषयमे कहब अहाँके जे सबसँ सुन्दर जे अहाँके देखबाक रहत तऽ एन डी टी वी के एनालिसिस, क्यों इस 54 यूनिवर्सिटी को डिफॉल्टर घोषित किया गया, बजाबते एकटा सुन्दर एनालिसिस निकालने छै। तऽ नीक चीज अहाँ नहि पढ़ब आ गलत चीजपर जम्प करब। आओर एकर एकर एकटा कहै छी जे एकटा कोनो महानुभाव छथि यूट्यूबर, ओ एहिना फेक तेक लिखलखिन, तऽ हम की केलियै, यू जी सी के लेटर संलग्न कऽ कऽ हुनका ई रिक्वेस्ट केलियनि जो सर आप ये लेटर पढ़िए और इस लेटर का लास्ट लाइन पढ़िएगा तो आप समझ जाइएगा और आपको पछतावा होगा। ठीक छै, तुरंत जवाब अबैया, आप तो हमको धमकी दे रहे हैं। आब अहाँ कहू जे पिछला शुरूमे कहलियै जे यू जी सी का लेटर पढ़िए, ओ पढ़बे नहि केलकै और लास्ट के लाइन जो आप देखिएगा आपको पछतावा होगा, धमकी। कहले भाई साहब एक बार पढ़ो तो सही मैंने क्या लिखा है, आप कंक्लूड करते हो एही टाइपके। तऽ ताहि दुआरे अहाँके चैनलके माध्यमसँ हमसब हरेक स्टूडेंटके ओकर जवाबदेही हमरा, हरेक पेरेंट्सके ओकर जवाबदेही हमरा सबके, हरेक स्टाफके ओकर जवाबदेही, ओकर मनोबलके बनेनाइ हमर जवाबदेही अइ। तऽ हमसब ई एश्योर करै छी जे अहाँ अपने जाँच पड़ताल करू। वर्ड डिफरेंस आइ काल्हि तऽ अहीं काल्हि कहने रही जे जे ए आइ के जमाना छै, टाइप करियौ क्या defaulter can be debarred, defaulter is the defaulter fake. तऽ अहाँके भले ही अंग्रेजी नहि अबै, अहाँके बड़ सुन्दर ए आइ जवाब देत ओहिमेसँ। तऽ ई तऽ जवाब एते तक कऽ सकै छी। आओर सभटा पत्रकार महोदय सबके कर जोड़ि कऽ विनती करै छी जे कमसँ कम लेटर पढ़ियौ आ कन्क्लूड नहि करू। यदि अहाँ हितैषी छी तऽ एक बेर फोन कऽ कऽ हमरो सबके तऽ भर्सन जानू। आओर जखन सबटा छै, कहबे केलहुँ हँ 15टा स्टेट यूनिवर्सिटी लास्ट ईयर ई भेलै, कहाँ बन्द भऽ गेलै? ओकर छै मतलब अहाँ कम्प्लाइ करू, अहाँके नाम हटि जायत। आओर जे छै एकटा बात आओर गौर करैवला छै जे चेयरमैन सर छियै एते सुदूर देहातमे स्टार्ट केलखिन यूनिवर्सिटी, तऽ ई तऽ प्रॉफिट मोटिव भइए नहि सकै छै। आओर तकर बेस्ट एग्जाम्पल छै जे नैकके जखन कन्क्लूडिंग सेशन छलैए ओहिमे हमहूँ रही, जे चेयरमैन ऑफ the NAAC कमिटीके एकेटा स्टेटमेंट छलै, एक बात तो सच है जो ये यूनिवर्सिटी यहाँ खोलने का मकसद प्रॉफिट तो बिल्कुल नहीं है, क्योंकि यदि प्रॉफिट मोटिव होता तो इतना इंटीरियर में कोई क्यों खोलेगा, तो प्रॉफिट मोटिव नहीं है। तो हम जेना कहलहुँ जे चेयरमैन सरके इच्छा छलनि एकटा जे छै ध्वजवाहक कहि सकै छी जे एकटा चीज स्टार्ट कयल जाय आओर देखा देखी मधुबनीके विकास हेतै, मिथिला विकास हेतै, बिहार विकास धीरे धीरे हेतै। लेकिन एहि तरहसँ यदि टारगेट कऽ कऽ किछु व्यक्ति विशेष अपन स्वार्थके लेल, यदि अपन स्वार्थ नहि रहतै तऽ अहाँ पुछबै ने, हे यौ अहाँके की प्रॉब्लम भऽ गेल, केना भऽ गेल, लोकसभ पूछै छथि आओर अपना हिसाबसँ। आओर एहिसँ चीज बड़ सुन्दर एकटा छानिकऽ आबि गेलैए जे पहिले जे अहाँ जे ई गलत न्यूजो जाइ छै तऽ जे हमर सबके वेल विशर छथि, हमर सबके स्टूडेंट छथि, ओ डिफेंड कऽ रहल छथिन। एकटा स्टूडेंट बड़ सुन्दर कहलकै जो आप लोग लिख रहे हो फेक यूनिवर्सिटी, you जी सी पूरे इंडिया में सिर्फ 10,000 स्कॉलरशिप देती है, उस 10,000 में मैं भी एक स्टूडेंट हूँ और मैं संदीप यूनिवर्सिटी का स्टूडेंट हूँ, तो हमारा यूनिवर्सिटी फेक कैसे हो सकता है। जे गवर्नमेंट सेक्टर में जे जॉब कर रहल छै ओ बच्चा सब कहि रहल छै जो सर मैं गवर्नमेंट सेक्टर में काम कर रहा हूँ तो हमारा यूनिवर्सिटी फेक कैसे हो सकता है। तो स्कॉलरशिप भेट रहल छै, बिहार स्टूडेंट क्रेडिट कार्ड के लोन भेट रहल छै, और जे कम्प्लायंसेस जे छै यू जी सी के सबटा हमसब जे मिनिमम स्टैंडर्ड छै ओकरा मेंटेन करै छै, we are much beyond that. आब इंटीरियर छै, मेहनत बेसी छै, बुझिए रहल छियै। तऽ जखन एते निष्ठाके साथ काज भऽ रहल छै आ तखन यदि अहाँ सब टाँग लगेबै, ई गलत बात छै। तखन होइ छै लोकके दोसर केना साहस करतै, सब तऽ कहतै जो चेयरमैन मिस्टर संदीप झा ने इतना करके इस क्षेत्र को देने की कोशिश की और लोग क्या कर रहे हैं। सौंसे देखबै ई जे छै अहाँके सबसँ बड़का पॉइंट ई देखू, पूरा बिहारमे अपने कहलियै हँ 3टा यूनिवर्सिटी छै, Amity university, C V Raman, Sandip university. सब किया सिर्फ संदीपेके टारगेट कयल जा रहल छै, ई गौर केलियै यऽ? जते अहाँ सोशल मीडिया देखियौ जे मैक्सिमम संदीप संदीप संदीप। अरे पूरे इंडियामे 54 डिफॉल्टर है। और एकटा और लेटर जे छै अहाँके जे पेपर कटिंग हम अहाँके दऽ देब, चाही तऽ जियो मांगे तऽ अहाँ दऽ सकै छियै। जे सुप्रीम कोर्टके जजमेंट आयल छै 2-3 साल पहिले यशपाल केसमे, जो U G C can not use the word defaulter, तऽ यदि कानूनी अथी जे छै तऽ यू जी सी के आयल छै जे अहाँ डिफॉल्टर कोन बेसिस पर कहि रहल छियै, अहाँके डॉक्यूमेंट नहि जमा, the using word defaulter is a very harsh word. एहि पर सोच तऽ एहि ई स्टैंड नहि देखबै अहाँ, बैकग्राउंड चेक नहि करबै, कंक्लूड कऽ देबै जो हाँ यूनिवर्सिटी ऐसा है लूटता है, तऽ ककर लूटल जा रहल छै महाराज। तऽ कमाइके लेल यदि छैहे ने, लोक कलकत्ता दिल्ली बम्बई जाइए, एहि सुदूर देहातमे पाइ कमाइ लए के एतै? तऽ एते तऽ अक्कल अहाँ सब लग अहिए, अहाँ सब अपनो दिल्ली भागल छी, बम्बई भागल छी, कमाइए लै लए गेल छी यौ। एहिठाम यदि कमाइ होइत रहितै तऽ अहाँ सब किया जैतियै? ताहि दुआरे कहब जे दोसरके भड़केनाइ जे छै ई नहि कऽ कऽ एकर सीधा जे छै जे अधगर गगरी छलकत जाय। अधगर गगरी एतऽ ई सेंस हेतै जे अहाँ सेलेक्टेड सेंटेंस उठबै छियै आओर ओकरा तोड़ि मरोड़ि कऽ यूज करऽ चाहै छी, तऽ ई गलत बात छै। यदि अहाँ ठीके हितैषी छी जनताके, अहाँ ठीके हितैषी छी स्टूडेंटके, तऽ फेरसँ हम करबद्ध निवेदन करब जे अपने सब यू जी सी के लेटर पढ़ियौ, लास्ट ईयर यू जी सी के डिफॉल्टर लिस्ट देखियौ, नहि होइए तऽ यू जी सी मे फोन करियौ आ पुछियौ जे ई जे डिफॉल्टर जे छै ई सब चीज अहाँके डॉक्यूमेंट भेटल कि नहि। यदि ई सबटा निगेटिव आयत तखने ने हमरा दोषी कहब। हमरा सब लग नजर आयल, हमसब तुरत ओकरा भेलै आओर किया भेलै सेहो हम एक्सप्लेन कैये देलहुँ। ताहि दुआरे जे गलत अफवाह नहि करियौ आओर जते गार्जियन छथि, जते पेरेंट्स स्टूडेंट छथि, सबके ई पता छनि आओर कोनो कन्फ्यूजन किनको रहनि तऽ हमसब हमेशा यूनिवर्सिटीमे रहिते छी। हमर नाम भेल डॉक्टर सुनील झा। एतऽ हम एनी टाइम कखनो अहाँ यूनिवर्सिटीमे आयब तऽ हमरा हम भेटबे करब ऑफिस आवर्समे, तऽ आउ हमरा सङ्गे डिस्कशन करू। आओर कोनो जे अहाँ सबसँ आग्रह अइ जे केना यूनिवर्सिटी आओर नीक होइ, आओर बढ़ै, एहिके लेल अहाँ सब अपन सजेशन राखी जाहिसँ कि डेवलपमेंट हेतै, यूनिवर्सिटी डेवलप हेतै, शिक्षा डेवलप हेतै, तऽ इलाकाके विकास हेबे करतै। धन्यवाद। तऽ ई डॉक्टर सुनील झाके अपने सब सुनि रहल छलहुँ हँ आओर एते तऽ हमहूँ एश्योर कऽ सकै छी जे कमसँ कम एहि लेटर पर जे एहन तरहक कोनो बात नहि छै। एकटा होइ की छै जे नॉर्म्स छै, कोनो भी संस्था चलै छै, हमही अगर मीडिया चलाबै छी, अगर हम पूरा लाइसेंसके सङ्गे अगर मीडिया चलाबै छी तऽ हमरो सालमे एकर एकर ऑडिट होइ छै, एकर ऑडिट रिपोर्ट जाइ छै, ताहिके बाद ओ अहाँके जमा करऽ पड़त, ताहिके बाद अहाँके सर्कुलेशन कतेक छै ओ सर्कुलेशन लेटर अहाँके देबऽ पड़त। जहिना हिनका सबके एक्रीडिटेशन भेटै छनि तहिना हमरो सबके एक्रीडिटेशन भेटैत अछि आओर अहूँ सबके बड़ा प्रसन्नता हैत जे शायद मैथिली मीडियामे पहिल बेर बिहार सरकार कोनो मैथिली पत्रकारके सेहो एक्रीडिटेट केलकैए। तऽ एहिके सङ्गे हमहूँ सब कनि एकटा चीज जोड़ि दै छी, बच्चाके भविष्य जे छै से सुरक्षित छै, कमसँ कम एहि लेटरके आधारपर जे हौआ बनायल जा रहल छै से नहि छै। बाकी आओर कोनो अगर अहाँ सबके कम्प्लाइंसेस कोनो एहन तरह कोनो क्वेरी हुए तऽ सीधे यू जी सी के साइट पर जाउ आओर ओहिठाम जे छै से जाकऽ देखियौ जे ई सही छै वा गलत छै। उम्मीद करै छी जे अहाँ सभक जे कोनो मोनमे एहन तरहक भ्रान्ति हैत, भ्रम हैत, ओ दूर भऽ गेल हैत, कारण बहुत गोटे हमरा फोन केने छलहुँ हँ। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर एहने तरहक समाचार सबके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।